अरे हम तऽ उएह दिन कहली तोरा और के जे वही दिन फांसी लगा के मारि दै छी तऽ नहि तोरा और के रहो माया ममता आ देखली ने चुनालाल काका के बचा लेलकै। ओए, तोरा बहुत भेलो रे तो ते हम तू मारे ला चाहै छी रे। देखी देखी, अभी तो बहु पर ममता है एकरा, सुनै छी? सुनि रहल छियै। अखन तो उ मौगी पर से एकरा मोह माया नहि छूट रहल छै। आय एगो फकरा सुनले छी, जाइ छी गाया छूटै छै माया। तऽ अखन तो एकरा प्रेम है उ मौगी के अतीत। तऽ बेटा देख, प्रेम रहतो तऽ कखन तो तोर सबके रिश्ता नहि खत्म होतो। ए तोरा और भूते कुछो नहीं होतो, तू यार हमरा कह न, अभी ते ओकरा धर से सररक क देबे। रे हां, अलग कर दै छी तोरो तर त पहिले त बोले की बुझे तू रे? देखी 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 मर्दा के बजना। आ बहु जे पांग बड़ भाई हो, मर्दावा किया कहै छी तू? बाजे के ठीके। बड़ भाई के मर्दावा कहल जाय है? अरे एकर पहिले एन्ने समस्या के हल होते तब ने तोहर बियाह शादी करबौ। आँय? तोरा दुनू भूते कुछो नहीं होतो, हमरा कह न, अभी ते उ मौगी के पहुंचा देबे ऊपर। पहुंचा देबे ऊपर। ओहि दिन माँ कहलियो कि डराबे धमकाबे के छै, आ नहीं माय के फसरी लगा के मार दे। फसरी लगा के जो मर देते रहो आ जेहल जे जाते रहो, सारी जिंदगी जेहल में चक्की पिसते रहो। तो जेल से के डरा है? जेल में तो फ्री के खिचड़ी मिलबे करे, उहे खा के मोटा जेबे। केहन छै, केहन छै तू? आँय कुमार वाले से कुमार ठेला रहे तेरा बोली केहन बाजे है बिख नाही त एको रत्ती बोले के एकरा अथी नहीं है। उहे तो 5 साल से नहीं होए है, हमरा तो शंखो आया मर्दाबा हो कि नहीं। My my एतऽ छथिन? My कहलिए खाना पीना बनि गेल छै, चलू ने खा लौथ ना। हाय हाय, तू हमरा की खुएबे? तू हमरा की खुएबे? My खाना पीना बनि गेल छै, चलो तोरा खाना पीना खा लै छी। खाना बनावे वाली अइला का बड़का। एना किया बजै छथिन? हमारे घरक सब काम काज के लिए, भनसा भात के लिए, गाय माल के से सानी पानी लगेलिए, सब कुछ कऽ लेलिए हम। अब खाना ठंडा जेतै, चलो ने खा लौथ ना। हाँ गे मौगी, घर के काम काज सब करै छै, सानी पानी सब लगाबै छै, लेकिन तोहर एकटा गलती छौ, अखन तक तू एगो मुसरियो ना पैदा कैले। 5 साल बियाह के भऽ गेलौ। आँय हमरा नहीं शौक है कि हम पोता पोती के लऽ के चौकी पर बैस के खेलैती रह, लेकिन नहीं बझनिया बझनिया, तू जब तक रहबे तब तक तोहर सूरत देखना हमरा मुश्किल भऽ गेलक। तोहर सूरत जाहि दिन देख लै छी ताहि दिन हमर दिन खराब भऽ जाइया। पता नहीं तू कहिया एतऽ से निकलबे जे हमरा सबके दिल के और आत्मा के सुकून मिलत, सुकून मिलत। तोहरा रहते हुए कभी हमर बेटा बाप नहीं बन सकले, कभी भी नहीं, कभी भी नहीं। जा कोनो बात कहै छियै कि पता नहीं किया हिनका 10 गो बात सुनाबैके आदत छै। राजू बुआ चलू ना, अहीं खाना खा लिअ ना। हे, हमरा टोकवाल के हैं हमरा नहीं टोकवा, बुझलिए ना? अभी तो लोढ़ी उठा के कपार फोड़ देब। पता नहीं सबके माथा पे की सवार छै। खाना खाओ बौआ। की सवार छै कि हम खोर कतबो प्यार से बात करै छी तैयो कोनो फर्क नहीं पड़े वाला है, कोनो फर्क नहीं। कहलो कि अहाँ जे खाना खा ली तो आइयो, चलो ना कम से कम अहाँ तो खाना खा लो। भाग, खाना तो हमरा पूछैया, खाना दो। रे बेटा, ये ना ना सुन तो एकरा धक्का मार के निकाल, घर से बाहर निकाल एकरा। ये ना सुधरे वाली मोगिया नहीं हो। ए निकाल घर से, घर से निकाल, निकाल घर से, निकाल, निकाल घर से, निकाल। देखी देखी मार के डर से, ओ देखी करे है मार के डर से। ये मौगी एकटा चतुर चलाक हो, देख लही। ई मार के डर से बच्चा धक मारै छै। सही केना तो हमरा सही बच्चा बात कहली रे बेटा, सही बात कहली। नहीं मैं हमरा उल्टी करे के मन करे। की भेलै रे एकरा? माथा मामार खा धो लेलकै हा। नहीं my, माथा चक्कर दैया। एगो बात कही ने हिनका। अरे एगो कि 4 गो बात बोलू ना। कहलिए हमरा खट्टा मीठा खाए के मन करे या। हाँ खट्टा मीठा खाए के मन करे है। की भेलै ने? पूछी ना रे, पूछी ना, पूछी ना कथी होय, पूछी ना बहू से कथी खाए के मन होइया? कहली तो उल्टी करे के मन करे है, माथा चक्कर दे है, खट्टा मीठा खाए के मन करे है। अरे तुरी के मैं कहे जे खट्टा मीठा खाए के मन होइया। खट्टा मीठा खाए के मन होई है? हाँ। मैं कही माथा चक्कर दे रहल ये। तो उल्टी करे छै त ई सब मांगे छै। माथा चक्कर दै है। और पूछी ना कथी कथी होई है। और कथी होई है? हाँ तऽ कहलहुँ उल्टी बड मतलब करऽके मन करे, माथा चक्कर दे रहा है, लगे पूरा देह कमजोर यऽ, खट्टा मीठा खाइके से मन करे। आह रे एने एने दुनू भाई, कहलियौ कि तोहर कनिया माय बने वाला छौ, ओकरा पेट में बच्चा है। हाँ, जकरा उल्टी होय है, माथा चक्कर दै है, मन घूमै है, तकरा इएह लक्षण रहै है कि धिया पुता पेट में छौ। तें मोन होइ छै माय। हाँ। ये तो कहलियौ कि हाँ। शरबत बना के दही, ठीक छै, शरबत बना के ठीक दही दै छी। कनिया के। शरबत ले आओ। कनिया, कहलो लस्सी बना के दू पिएला, लस्सी ठंडा करत पेट में। आँय, अहाँ माय बने वाला छी। माय बने वाली छियै? हाँ। हम माय बनबै? हाँ। यानी कि हिनकर बेटा बाप बने वाला छै? हाँ। बुझियौ। जय हो भगवान जी। खुशी के बात छै। हे माता रानी। हे दाता दिनकर, कहिया से हमर पुतहु के गोदी नहीं भरल छलक, लेकिन तू आइ हमर पुतहु के गोदी भरि देला, तोहर लाख लाख धन्यवाद, लाख लाख धन्यवाद। ये कनिया, ये कनिया, आइ हम कते खुश छी, अहाँ पूछू नहीं, बड्ड खुश छी। आब हमरा गांव घर के लोग सब कोई नहीं ताना मारतै। एना पहिले कहै छलै, नेंगरी बुढ़िया के पुतहु बझनिया छै, नेंगरी बुढ़िया के पुतहु बझनिया छै। हमरा बड्ड हानि लगै छलक, बड्ड हानि लगै छला। नहि, आब कोई नहि कहतै, एकदम लक्ष्मी छै ई। लक्ष्मीनिया पुतहु छौ, लक्ष्मीनिया पुतहु छै हमर। गे दैया, गे दैया रे, रे तू की मुँह ताकै छै? तोरी बहिन, अभी तऽ कनी देर पहिले कहै छलै बोलू मारि दी, अभी तऽ कहै छै लक्ष्मीनिया पुतहु। नहि की तोरे जेहन मोगी गिरगिटियो के पछाड़ी छोड़ि दे रंग बदले में। तू सब सरद तू जो तू इएह सब बात बुझबही? जाय तऽ इएह बुझै छियै? माय के केहन केहन बात बोलै छै कुमठिल्ला, एखन तक बियाह दान नहि भेलो, कुमारे रहबै सब दिन। कनिया, कहलो उठ, उठू तऽ चल, चलू घर चल। कहलो आइ से कोनो काम काज नहि करब, सबटा काम काज हम करबै, हमर बेटा करतै। माय। हम सब मिलजुल के काम काज करबै, अहाँ आराम करब। ई बात ई कहै छथिन? हाँ, हम कहै छी। हमरा तऽ विश्वास नहि भऽ रहल कि हमरा ई सब बात कहै छथिन। बुझी, विश्वास कोना होत, कोना होत विश्वास? कहलो चल। चलू। घर चल, घर चलू। चल। सब सेवा हम करब। अहाँ करबै? हाँ, जे कहबै से। रे कपड़ा छोटका, लत्ता आइ से तू घर तू बाहर भी, अंगना घर तू खाना- निपत करबी, खाना आ बनेने कनिया छी, घर में खाली। आराम करतै। ठीक है। खाना? हाँ, बनेने छियै। खाना बनल है, पहिले अहाँ खा पहिले लिअ। बेड पर लाबा ने, चौकी पर भौजी के। आ आ चल। वाह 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 वाह! देखियौ कनिया, देखियौ, कहै नहि छै भगवानके घरमे देर छै अन्धेर नहि छै। आइ देखियौ, अहाँके जब कोइ सुना छल तब कते ताना मारै छल, कते अहाँके ऊपर शोषण दमन करै छल अहाँके साउस ससुर, ई दियोर, घरवला सब मिलके। आइ देखियौ, भगवान तकलखुन तऽ देखियौ सब सब दिस से मानदान करै लए, सब सेवा करै लए तैयार। सही बात कहै छथिन, सब गोटे कहै छथिन कि अहाँके हम लक्ष्मीनिया छियै। की कहलहुँ उएह दिन? अरे, कखनो इंसानके घबराइके नहि चाही। अरे, इंसानके जब समय खराब रहै छै ने तऽ लोक तरह तरहके ताना मारै छै, तरह तरहके ई करै छै, आ जब उएह दिन नीक भऽ जाइ छै तऽ सब सब दिससँ लोक ओकरा मानदान करै लगै छै। चुनालाल, आइ हम एते खुश छी से पूछू नहि। 5 साल के बाद हमर पुतहु के धिया पुता होनार यऽ, 5 साल के। अहूँ सब कते धरफड़ा गेल छलियै जे हमरा पुतहुके धिया पुता नहि होइए, धिया पुता नहि होइए। आँय, ओहि कारण अहाँ पुतहुके फाँसी लगा कऽ मारै लए जाइ छी। आँय, आइ जे मारि देने रहितियै तऽ कोन रहितु पुतहु, कोन पुतहु लैतु? की कहै छी, मति मरा गेल छल, नहि पोता पोती होइ छल तें हमर दिमाग सनकि गेल छल, लेकिन नहि, आब हम पुतहु के कोनो दुख नहि देबै। पुतहु के हम रानी बना के रखबै, रानी बना के देख रखबै। लेलियै कनिया, आब अहाँके रानी बना के राखत, आ नहि तऽ पहिले कहै छल लक्ष्मी छै, एना छै, उ छै। आँय, देखलियै, भगवान अहाँके तकलखुन, अहाँके कोइक भरलखुन आ सब सब दिस से रंग रूप बदलि लेलखुन। आँय? सही बात कहै छथिन, सही बात। जे आदमी सब हमरा देख ला नहि पसन्द करै छलै, ओ आब कहै रानी बना के रखब। आब एहिसँ बड़ी खुशीके बात की भऽ सकैए? अरे, शायद अहाँके नहि पता हैत, दुधारू गायके सब सेवा करै छै। जाहि गाछमे फल दै छै ओ गाछके सब सेवा करै छै। आ जाहि गाछमे फल नहि दै छै ओहि गाछके कसाइके हाथके बेच काटि कटबा दै छै। ताहि दुआरे कखनो सन्तोष करबाक चाही, हौसला कखनो हिम्मत हारैके नहि चाही, हौसला।